कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब लहसुन पाउडर। तऽ चलू शुरू करै छी। तऽ लहसुन पाउडर बनाबऽके लेल एतऽ पर हम 1 कप लहसुन लेलहुँ हेँ। लहसुनमे सँ हम डंठल हटा देलहुँ हेँ आओर एकरा 1-2 पानिसँ धो लेलहुँ हेँ। आब हम एकटा मिक्सर जार लेब आओर एहि जारमे एहि सबटा लहसुनके डालि देब। 2 चम्मच पानि डालि देब। आब एकरा पीस लेब, एहिमे ज़्यादा पानि नहि डालब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। आब एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेब। तऽ लहसुन पेस्टके हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। आब हम एकटा प्लेट लेब आओर एहिमे बढ़िआँसँ तेल लगा देब। बढ़िआँसँ प्लेटमे तेल लगा देब। आब एहिमे लहसुन पेस्टके डालि देब। देखू एना डालि देब। कनि एकरा फैला देब। एनाहिते हम सबटा पेस्टके बना कऽ तैयार कऽ लेब। एकटा प्लेटमे नहि हैत तऽ फेर दोसरो प्लेटमे तेल लगा कऽ एहिना बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटा पेस्टके टिक्की जेना बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा धूपमे राखि देब सूखऽके लेल। एकरा बढ़िआँसँ सूखऽ देब धूपमे। तऽ देखू आब लहसुनके टिक्की बढ़िआँसँ सूखि गेलै। देखू बढ़िआँसँ क्रिस्पीके जेना भऽ गेलै। एकरा हम एक बेर पलटि देने छलहुँ हेँ। आब एकरा पीस लेब। तऽ एकरा पीसऽके लेल हम एकटा जार लेब। एहि जारमे एहि सबटा टिक्कीके तोड़िकऽ डालि देब। एना अहाँ लहसुन पाउडर बना कऽ राखि लिअ आओर एकरा अहाँ बहुत महीनो तक एकरा अहाँ यूज कऽ सकै छी। सब्जीमे डालि सकै छी, माने किछुमे जाहिमे अहाँके डालैके हुए ओहिमे डालि कऽ अहाँ यूज कऽ सकै छी लहसुन पाउडरके। तऽ सबटाके जारमे डालि देलहुँ हेँ। आब एकरा पीस लेब। तऽ देखू हम एकरा पीस लेलहुँ हेँ। देखू कतेक सुन्दर पाउडर बनि गेल। एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेब। तऽ देखू एकरा हम एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। तऽ लिअ आब लहसुन पाउडर बनि कऽ तैयार अइ। एकरा अहाँ एयर टाइट डब्बामे भरि लिअ आओर एकरा 6 सँ 7 महीनाके लेल आरामसँ एकरा अहाँ इस्तेमाल कऽ सकै छी। आब लहसुन पीसऽके झंझट खतम। लहसुन पीसऽके कोनो टेंशन नहि। तऽ अहूँ सब एहिना लहसुन पाउडर बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँ सबके ई लहसुन पाउडरके रेसिपी केहन लागल।